बहुत बर्दाश्त कर लेली बहुत। ये चलि गेलै आब नहि। आ ओहो केना चलि एलै क्या नहि गेलियै चिकन मुनिया बेसी जे बकवास केलो ना हमरा सब लग तऽ बात बढ़िया नहीं होता। रे बिजनेस करबही? नहीं, सोच रहा हूँ कि नहीं करूँगा बिजनेस। कैला नहीं करबही? कैला नहीं, कैला नहीं करबही? नहीं, बिजनेस के लिए थोड़ा समस्या आ गया। भौजाई ला कह के गेलियै हम पैसा के व्यवस्था कर लेब, तो पैसा के व्यवस्था नहीं भेला? नहीं हुआ, पैसा का व्यवस्था नहीं हुआ। आप जो बोलिएगा ना घर में अब वही करेंगे, कोई बिजनेस नहीं करेंगे। हम कुछ नहीं बोलेंगे। तोहर घरो वाली जे हो से अपन मनमर्जी से चले हो आ तू अपन मनमर्जी से चले छे, तू दुनू गोरा एहि घर में नहीं सुनिए रहि ना, सकै छे। सुनिए ना, उसको मालूम नहीं था कि वो कौन सी लेडीज है, इसी घर में पहले रहती थी, कहाँ का है, इसलिए ना उठा के ले आई। नहीं नहीं नहीं, हम सब कथी आदमी नहीं छे, जानवर छियै। आँय, कोई भिखारन रहते, कोई भूखल प्यासल रहते तो ओकरा हम घर में दू मुट्ठी दाना नहीं देबै खाइ ला? हाँ। हाँ, तोहरे घर वाली बड़के वाला है ना, अब और बुधिया। हे, माफी मांगो, माफी मांगो जल्दी। क्यों मांगू माफी? क्योंकि तुमने गलत काम किया है, जल्दी मांगो। क्या गलत किया है? क्यों रास्ते पे चलती हुई किसी औरत को अपने घर में लेकर आना है, क्या काम है? उ देखी तोरा सबके मालूम नहीं तो सुन ले, ओकरा कैले नहीं। उ हमरा भाई जरे लव क के बियाह केलकै, सारा संपत्ति अपन नाम पर करवा क आ तब दोसर मर्दाबा जरे भगले। बाप आ ओहो मर्दाबा ओकरा छोड़ देने है, तब एहन हालत है ओकर। आ दर दर भटकै है। माफी मांगो, माफी मांगो, पैर पकड़ छोड़ दे, एकरा पता नहीं छले। पता नहीं छले तो छोड़ दे। भिखारी समझ के दुखियारी समझ के उ लेलकै घर में, लेकिन एक बाजी में कह दे है नहीं देबे खाइ ले, ओकरा भगा देल तऽ बात बुझऽ पड़े, बुझला कि नहीं? से बात समझा दही कि उ गलत आदमी है, ताहि दुआरे ओ ओहन दिन भोगि रहल है, ओकरा पर कोनो तरस नहीं। आ कोनो देखली ओकरा जरा मेल मिलाप एकरा करे त भेंट घाट बात ठीक। ठीक है भैया, मैं समझ गया। आब उ बुझलो कि नहीं? अखन तो ई घमंडे में ताकि रहल हो। बुझा देबे भैया हम एकरा बाद में। बढ़िया तो के बुझा दे। तो जते जल्दी होई तते जल्दी एकरा बुझा समझा दही। आ तू सुन। कथी? तू बिजनेस नहीं करबे तो करबे कथी? काम करूंगा जो आप बोलिए। कौन काम करेगा? आप जो बोलिएगा वही काम करूंगा। तो किला भगला है? उस बात छोड़िए ना, हमको टेंशन हो गया था, धूप लग गया था ना, भूख भी लग गया था, इसलिए भाग आया। हाँ तो धूप आ धूप के पचबऽ पड़तै बुझलियै, काम करैत करैत आ जे भूख काम- लगतै तऽ अन्न होइ घर में। जे काम सिखेबो से काम जाके करऽ पड़तो हमरा साथे। ठीक है। तोरा नहीं होतो तो पूछिया भैया ई काम केना के कयल जेतै। ठीक। बात समझ गेली कि नहीं? समझ गया। आ नहीं चाहे नहीं होय के चाही। नहीं होगा। हाँ तो वे बात बुझलियै, ओकरा बढ़िया जकाँ समझा दियौ। एकरा तो अभिये समझाता हूँ मैं, एकरा अभिये समझाता हूँ। आ एलै ने कनी दिन भेला आ बाहर भीतर करऽ लगलै ये, बाहर भीतर। इधर आओ, इधर आओ। सबको शहर समझता है, तोरा हम आई। ये समझा देते हो ओकरा बुझलियै? हम नहीं बुझि गेलियै आब हम, आ नहीं समझते तब भऽ गेलै। हम भऽ गेलै। ये ने सुनू ना, चलू ने कनी कुटी काटि देब। एली ठीके है, ठीके है। कुटियो आब घर में खाना नहीं बनबऽ पड़े अहाँके, तऽ कुटियो आब हमही काटू। हाथ कटा जाइत रहे हमरा ताहि से कहै छी। ठीके है। आब छोटकियो कतऽ चलि गेलै? खेलऽ चलि गेलै। आगे भुटकी एला बैठल छी, खेले कहाँ एलही? आगे कथी ला छी मुँह लटकेने? कथी भेलो तोरा? नहीं कथू भेलै गे। ए तू झूठ बजै छी, कहना कथी भेलौ? नहीं खेलऽ के मन ताहि दुआरे नहीं एलियै। हे तू हर दीदी ना एक बजे औरा एलो हमरा घरे हो, से लऽ के अयलै हमर दीदी जीजा भगा देली। ए तऽ फेरसँ आयल रहै दू कथी ओकर बात करै छै? ओकरे चलते तऽ भैया डँटबो करै आ मारबो करै। ओकरे चलते कथी करै छी तू से? ललिता दीदी बेहोश पड़ल छलै तऽ पानि पिया देलियै एक रत्ती, तही लागी भैया डाँटलकै। ए तऽ ओहि दुआरे तू मनुआ के बैठल छी। अच्छा छोड़ ना, चल ना खेले ला। आगे नहीं कहियो भेट जाय ला तऽ केला जाइ छी? गे हम अपने नहि जाइ छी भेटऽ ला, आब कतौ बाधे बन जाइ छी ने तऽ रस्ता पेरामे भेट जाइ है। भेट जाइ हो ना तऽ तू अपन रास्ता काटि के चलि जो। आब उएह करऽ पड़तै, ओकरा चलते सभे दिन हम बाते सुनू। अच्छा छोड़, चल खेल। नहि गे हम नहि जेबौ खेलऽ, हमर भैया बजतै। गे चल ना, केनके खेल के चलि अइहे। नहि जेबौ, चलि जो तू खेल हे। चल ने, अखनी तोहर भैया नहि हो। नहि नहि गे, ओ कतहुसँ अयतै आ नहि देखतै तऽ कहतै फेर ओकरे लग गेल छलै। गे कहि देबही खेले गेल छलियै। होतै, चल। देखते देखते हमरा सबके जवानी कखन खत्म भऽ गेल पते नहि चल। समय छलै एगो, इम्हर एक धक्का उम्हर एक धक्का, कते आनंद। ई के छै ना? हे हे ए, तू छै? कथी करै छी हैया? इम्हर फेर तू एम्हरे घुमि रहल छी, की बात? आँय, कतऽ जाउ? दुनिया कहाँ ने बड़ी नमहर छै, कतौ ने देखल छौ। हम देखा दियौ? देखा दे ना तऽ। एगो बात छौ, घरे तऽ नहि रखने होतौ आ ने तोरा ससुरेमे रखने होतौ आ ने तोरा ले आब कोनो रास्ता छौ, तऽ करबे की? उहे तऽ समझमे नहि अबै हमरा। हँ, नहि अबै छै समझमे ने, तऽ हमरा समझमे आबि गेलै। हम तोरा जिंदगी जियऽके लेल आसान तरीका बता रहल छी, बतबियौ? हँ, कहू ने काका। हँ तऽ सुन, देख, तू जिंदगी जियऽ लायक नहि रहि गेल छै, मरि जेता तऽ मरिए जेता, बुझला कि नहि? ओहन बात केला बजै छै? तऽ केहन बात बजू? तोरा जियऽ के अधिकार हौ से कहता? ओ तऽ नहीं है। तब तऽ हमर बात सुन, एनी सुन, हमर बात सुन। हम तोरा कहै छियौ, बढ़िआँ नीमन ढङ्गके काम कहै छियौ, जाहिमे पाइयो बढ़िआँ होतौ, हँ, आ तोरा बेसी दिक्कत जियऽ ले नहि हेतौ। कहू ने तऽ। करबे? हँ। सुन, बौआ बनै पड़तौ, लत्ता कपड़ा खेनाइ पिनाइ सब किछु तोहर चेंज रहतौ आ पूरा स्टैंडर्ड मेंटेन कऽ कऽ तू चलबे। कथी? कहू ने। देख, देखऽमे कोनो खराब नहि छै, एते सुन्दर भगवान सूरत देने छौ। एहि सूरतके तू प्रयोग कर, यूज कर। हमर बात बुझले? पागल छै? एते सुन्दर छै, दिमाग चला। रोजके 4000 5000 कमेबा, पाइके दिक्कत नहि हेतौ आ जब पाइ जे आबऽ लगतौ ने तऽ जिंदगी जियऽमे आसान भऽ जेतौ। बुझला कि नहि? हम कथी कहि रहल छी से नीक जकाँ बुझला कि नहि? ए, तऽ तू हमरा गलत काम कुछो करेला हो? हम एकटा गलत काम कैली से हमरा दर दर भटके पड़े आ तो हमरा फेर कुछ और काम करे आयो? तू गांव के काका पितिया भ गई बात हमरा के लाज शरम नहीं लगो छे करते आय? बौआ, सुन ना। एने सुन ना, तू केना सोच लेलक कि के चोटिया माथे गिरल छी? सुन, हमर बात सुन। देखी, तोरा हम जे भी कहलियौ ने, ओहि सब सबके लेल हम माफी मांगै छियौ। हमर तेहन कोनो गलत मनसाई नहि रहै, बस हम ई बुझऽ चाहै छलियै कि एखनो तू सुधरल, अपने आपके परिवर्तन केला कि ओ एहने छै, ताहि दुआरे। बुझला कि नहि? ओ काका, हम भले भूखले प्यासले मरबै, लेकिन हम एहन गलत रास्ता अब हम नहीं चलबै। ए बौआ, नहि कान। हम तोरा इएह बुझऽ चाहै छलियै, लेकिन तोरा हम निमन जकाँ बुझि गेलियै। बुझला कि नहि? आब तू नहि कान। तू मेहनत तऽ कऽ सकै छह ने? ठीक छै, चल, अपने से मेहनत मजदूरी कऽ के अपन जिंदगी बितबिहे। बुझला कि नहि? हम तोरा काम खोजि देबौ, तू नहि कान, हम खोजि देबौ। बुझला कि नहि? नहि कान, अखनी हम जाइ छियौ, तोरा हम काम खोजि के तोरा हम भेटेबौ। हेतै कि नहि? अच्छा, चल ले। नहि कान, नहि कान, नहि कान। चांदी की डोरी सोने का पलना, झूला झुलाऊ तुझे ओ मेरे सजना चांदी की डोरी। ए भाग्यवान, काहे रूठी हो हमसे? बोलो। मेरे को नहीं अरे बोलना है अपना आपसे। मुहवा खोलो। आपसे नहीं बोलना है मेरे को। काहे काहे नहीं बोलना है? क्या हो गया? क्या मैं इतना काम करता हूँ, खाना भी बनाता हूँ, बर्तन भी धो रही हूँ, और फिर भी आप मुझे डांट रहे हो। क्या बात कर रही हो? मैं तुमको कभी डांट सकता हूँ? तुम यहाँ का सिचुएशन नहीं समझ रही हो। हमरे खोपड़िया में अच्छा से बैठ गया है कौन सा परिस्थिति हमारे सामने है और इस परिस्थिति में कैसे हमको आगे जाना है। ये सब टेंशन हमारा ही है ना। आप यही सब करवाने के लिए मेरे को लाए थे। देखो, दुख के बाद ही सुख आता है। मेरी बात समझ रही हो? अभी ऐसा परिस्थिति है कि तुमको और हमको नमक मालूम है ना, पानी में जाता है तो पता चलता है नमक है कि नहीं इसमें, पीने के बाद ही पता चलता है। तो अभी नमक के जैसा घुल जाना है इस परिवार में। हमरा बात ध्यान से सुनो, का कह रहा हूँ। जब हम ये घर से अपना हिस्सा, संपत्ति, धन सब फाट फाट के आधा आधा ले लूँगा, उसके बाद तुमको जो मर्जी है करना, हम नहीं रोकूंगा। जब लेना है तो इतना लेट क्यों? ले लो। देखो, धीर काम गंभीर का होता है और जल्दबाजी का काम होता है शैतान का। अभी कैसे जमीन देगा वो? अभी तो हमारा प्रूफ भी नहीं बना है यहाँ का कुछ। पहले इनके साथ मिलेंगे, भैया भौजी कहेंगे, जो जो बोलेगा चुपचाप करते रहेंगे। उसके बाद उन दोनों का दिल जीत के प्रमाण बना लेंगे और जब इस अजगर का नंबर आएगा तो डसेगा नहीं, सीधा निगल जाऊंगा। समझ रही हो? तो सुनो, जब समझ गई तो आज के बाद भैया और भाभी जो जो बोलेगा वही वही करना है। दिन भर धूप में खड़े रहो, रहेंगे रहेंगे, रहना पड़ेगा। अभी परिस्थिति खराब है। तुमको मालूम है शहर में कितना लफड़ा था, सबको छोड़ के आया हूँ वहाँ से। अब यहाँ से भी निकल जाएंगे हम लोग तो कहाँ जाएंगे इस दुनिया में? इसीलिए थोड़ा दिन बर्दाश्त करो, उसके बाद रानी तुम मैं राजा। समझ रहा है ना? समझे कि नहीं? ठीक है। बस चलो, अब थोड़ा हंस के दिखाओ। ऐसे नहीं, पुराना अंदाज में। आ, दिल खुश हो गया। डॉक्टर से हम बात किए हैं, ये थोड़ा अंदर करवा देंगे। दिल खुश हो गया। एक ना एक दिन इस सर संपत्ति जायदाद का राजा बनूंगा हम, और तुम बनोगी हमारी रानी। कतऽ देखली? वह ट्रैक्टर पर में है। ट्रैक्टर पर में है? हाँ। हट जा तेरी के। वह छी ने मुंह घाटा है, मुंह घाटा। उठा उठा। दीदी, दीदी। ललिता उठ ना। ललिता निकल आ, बाहर आता, बाहर आ ना। निकल ना, नहीं कथू कर दो भैया। ए एनी आ ना, नहीं डर, एनी आता, नहीं कुछ करबो, एनी आ, एनी आ, एनी आ। चुप। तू बड़ भटक लेला, आ भटक के कोनो जरूरी नहीं छै। चल तोरा हम ले लेल छौ घर, चल। साचो कुछ भैया। हाँ गए, साचो कहो भैया तोरा ले ला आयल हो। भैया तू हमरा पर दया देखैला, ऐसे बढ़ के हमरा कुछ नहीं चाहिए। हमरा लगी तो भगवानों ने तरस खेल गई, लेकिन तू हमरा लिए आइला, हमरा सिर्फ रह के जगह दे दिया। हमरा कुछ नहीं चाहिए वैसे बढ़ के। पगली तू नहीं कान, बुझले कि सब किछु हेतै। घर तोरो छियो, हमरे टा नहीं, एकरो छियै तोरो छियै, सब भाई बहन मिल के रहबै। तू टेंशन नहीं ले, बुझला कि नहीं? एक रत्ती टेंशन नहीं ले। जे खराब समय छलो तोहर कटि गेलै, आब बढ़िया दिन हेतै तोरो जिंदगी में। चल चलो उठ। भैया। काम नहीं है तो चौक के तरफ से आओ थोड़ा। काम कैसा नहीं है? काम नहीं है से तू बात केना के बुझ गेली? अभी यहाँ पे बैठे हैं तभी से फालतू में टाइम पास कर रहे हैं, इसीलिए बोल रहा हूँ थोड़ा चौक पर जाता हूँ, 1-2 कप चाय पीऊँगा, आ जाऊँगा। चाय घरे नहीं पी लिया? आ हम के लिए कहलिए सब तोरे वाली के कोदारि लावे ले। ए तो काम है, हमको तो लगा कि ऐसे ही बैठा रहे हैं आज। हाँ हाँ, तो कोदारी लेके हम नाच करेंगे। तो कहाँ आया भाभी अभी तक? वह तो आ गई। लिए कोदारी है। क्या करने लगते हैं आप घर में? अभी तक तो कितना दूर का हम लोग काम कर लिए होते। क्या कर रहे थे? तुम्हारा धर्म अपन पत्नी भाषा सिखियो ना। नहीं नहीं नहीं, आप कखनो काल बजा जाइए। अहाँ के जे धर्म पत्नी घर वाली सुतले छल, उठेली खाली के मुकाम धोए के लागी, बुझलिए? अच्छा ठीक है, कोई बात नहीं। कहले कि कामो काज करे पड़ते फेर। अरे एकटा बात कहै छियो। हाँ। शुरू शुरू में जे एली तो दुनू प्राणी जॉगिंग कर जाही। तो जॉगिंग आप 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 तो खेते में जॉगिंग जब करबी छु तो भोरे उठ के जती तो देह टूट जाती आदमी के। खेत में कम कम एक्सरसाइज होता है। आ उ कौन घर में जॉगिंग करे हो? ऐसा बात बोल रहे भाई साहब आप। वो भी तो घर में काम करती है, उसका भी तो जॉगिंग घरे में हो रहा है ना। ए तक मतलब हमरो होए है। आप तो वैसा ही फिट है, तो आपको क्या जरूरी है जॉगिंग करने का? ना तो कामे के ना, तभी फिट चाहिए ना। हाँ तो मैं समझ गया कि गांव घर का जॉगिंग कामे है, खेत में काम करेगा ना ऑटोमेटिक जॉगिंग होता है। ए तो आप समझ में चले लो ना, तो चल चल जॉगिंग पर चल। ठीक है भाभी जी। हाँ। थोड़ा शरबत बना के पट भेजवा दीजिएगा छोटकी के हाथ से। शरबत? हाँ। बाप रे बाबा। खाना कहबे बना कर रखे ले तो मात्र भूख लाग जाइत रहे। होते होते हाँ आ जाइ छी ने खेत। हाँ। तो मन लगा के काम कर, मन लगा। मन लगा के ना कर। सिखा देबे हम, चलू ना बढ़िया जी का सिखा देबे। शरबत आ देखब हम होत तो पठा देब। अरे शरबत के लिए तुम काहे टेंशन ले रहा है? हाँ। उधर ही जहाँ जा रहा है उस बारी में नींबू है। हाँ। थोड़ा चीनी मंगा लेंगे किसी से। अच्छा। और उधर कल भी है, उसी कल से पानी लेंगे और दोनों भाई बनाकर ठीक है। नहीं नहीं लाने के लिए बोलेगा, उधर हम दोनों भाई पी लेंगे मस्ती। गांव में कोनो चीज का व्यवस्था करना पड़ता है। नहीं नहीं समझ गए हम, खेते में रहता है सब चीज। चलो ठीक है भाभी जी, चलता हूँ। हाँ हाँ जाओ जाओ, एहने काम काज करते तब न सीखते, तो झूठे के गई हमसे नहीं होगा। काम कर कर के थक गई हूँ, अब नहीं करूँगी काम तो नहीं करूँगी, कुछ भी पीस जाओ। जा ए, क्या हुआ? कुछ नहीं हुआ, बैठले से पेट भर जाता। तो क्या करूँ, कुछ करने का मन नहीं कर रहा है। जा कुछ करे के मन नहीं करे तो काम धंधा केना होता है? दोनों भाई जे गेल से काम करेला तो अइते तो कथी खैते? आय सो विचार नहीं करे छ। मुझसे नहीं होगा, मैं तबीयत ठीक नहीं है आज। तबीयत ठीक नहीं छ? कथी होई छ? क्या होगा, पूरा बदन दर्द कर रहा है। इतना काम कभी नहीं किए थे। ए एते काम काज नहीं करे छल ते खातिर देह हाथ दर्द करे छ त नहीं कोनो बात, आइए दर्द करे छ ने हम ही कर लेबे। हम तो जाइए करिए। बेसी देह हाथ दुखाई छ त कहिए बौआ के दवाई लाबि दे तो दवाई खइह। नहीं जरूरी नहीं है, आराम करूंगी ठीक हो जाऊंगा। ठीक है हेतै। बर्तन उर्तन धोना छ कि नहीं? कुछ नहीं किए है। ठीके छै, मने नहीं ठीक छ त आब तू काम काज कथी करब? होतै जाइ छी हम जमे चीज कर लेबै। यहाँ सुन ना, चलो ना घर में रेस्ट करिए। मैं यहीं पे ठीक, जाइए ना आप। बकर बकर बोल रहा है। एकरा एकरा फिर से बाजे का कोनो तरीके नहीं। बक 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 बोल रहा है, दिमाग खराब करती हूँ। जाती हूँ उधर ही।